घर कैया जिया बात नहीं बुझै छै कनिको हमर पिया ससुरा में दिल नहीं लागे घर कैया जिया बात नहीं बुझै छै कनिको हमर पिया नहिरा जायके मन करैया नहिरा जायके नहिरा जायके मन करैया केकरा कहू यौ कि ससुरा में कते दिन रहू यौ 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 मन हमर अकैछ जाय हा खाली ससुरे में रहि रहि कऽ कते कोशिश करै छी कि नहिरा जाओ नहिरा जाओ से बजर खसुआ हमर घरवाला किया मानतै किया मानतै दूओ दिन ला कहै छियै जाय दू तऽ बाप रे बा सीधे मिर्गी छूटल मिर्गी धरऽ लगै है कि कहै छी जायके नाम नहिरा के नाम जे लैते मातर बाप रे करेजा में ओकरा आगि लागि जाइ है आगि लागि जाइ है नहिरा के नाम लैते मातर लेकिन की करू आ हमर भाय भौजाइ केहन भऽ गेलै से नहि जानि कहियो जो कहितै से जाइ छी कनि दाइसँ मिल अबै छी नहि जाइ छी हम तऽ से ओहो सब नहि मिल अबै छथिन की करियै हम आँय नहि हमरा जाय दे नहि भाय भौजाइ अबै है केना के रहू अकेले से नहि जानि से केना के रहू हम आ अबै है तऽ केना हेतै ओकरा मना के रहबै हम मना के कथी भन भनाइ छै अंगना में आँय की करै छियै की करै छियै काम करै छी घरके आओर की करबै हम आँय खाना बनेलो हन अखन नहि बनलै तऽ की करै छलियै एते देर अंगना में की करै छलियै बुझ अखन चूल्हिए निपलियै हँ आँय हूँ की है घर में बैसले रहै छी अहाँ हँ हँ बैठले रहै छी अहाँ तऽ खाली बस पहाड़ तर के अबै छी हम तऽ घर मे बैठले रहै छी नहि आँय बुझ उनटले देखक हमरा कते बात कहि दी आँय नीको बात पूछिए तऽ हमरे उनटले अथी दबाइ दिया कहलहुँ की यार सुनू ना की कहै छी अहाँ कनिक बाल्टीन पानि लाग दू ने जाउ ने अहीं बुझ बुझ हम अखन एबे केलहुँ अहाँ तऽ हम पानि आनि दू आँय ये जाउ ने अपने से की भेल अहाँके किया पेट में केना ने केना बुझाय है पेट में केना ने केना बुझाइया आ डाँर हमर से दुखाय है पता नहीं किया डाँर दुखाइया हाँ आ पता है अहाँ क्या की कहबै खोलि के तब ने कोनो बातो हम दबाइयो दिलो जे चौक पर से आनि देब से केना आनि देब बुझबै तब ने कुछो दू चारि दिन से हम अचार तचार बड्ड खाइ छी दू चारि दिन से अचार तचार हाँ आओर? देखियौ कोना डब्बा में के पूरा अचार खत्म कर देने छियै आओर आ कखन तऽ कखन तऽ माथा माथा हमर चक्कर दऽ दैया माथा में चक्कर हाँ और की होइया कन मतलब उल्टियो करे के मन करे है एकदम सही पकड़ लिए अहाँ उल्टी से भऽ जाइत रहैया पता नहीं किया बाप रे बाप ये पेट में ये। दर्द है, ये ये अपना अंगना में तो खुशखबरी आवे वाला ये खुशखबरी हाँ कौन खुशखबरी है ये यहाँ के ई जे लक्षण जे सुनलू हन हाँ। खट्टा मीठा खाय के माथा चकराय के मानो कियाय के डार दुखाय के बाप रे बाप ऊ ओकरा होय है जकरा पेट में धिया पुता रहै है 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 कि बाप रे बाप ये अब तो अपना घर में लाल गुलाब ये तो ये ये हम बड़ डाँड़ दुखाय है डाँड़ फाड़ने जाय है पेट में केना ने केना होय है बुझ हाँ, हे आब तऽ अहाँके हम सेवा पानी सब कऽ देब ये आँय? सब कुछ कऽ देब आब अहाँके रेस्ट करैके जरूरी है कन रेस्ट करैके कियाकि जकरा पेट में धिया पुता रहे ना हाँ। ओ भीड़ भड़क्का नहीं उठबै है कन बुझलियै हाँ। ताहि दुआरे अहाँ आब भीड़ भड़क्का छोड़ि दियौ केनाइ अच्छा अरे ठीक जे है बा। से बैठल बैठल कोनो काम कऽ लेब तऽ कऽ लेब बुझलियै बाप रे ये ओते अहाँ फरमाइश करै छियै जा हाँ, अते हमर डाँड़ दुखाय पेट में केना ने केना होय है बौआ बौआ चुनालाल बौआ हाँ बाबू हाँ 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 कहे एक कप चाय बना के दी तू चाय हाँ ओ बाबू आइ खुशखबरी के दिन छै कान खुशखबरी चाय के छोड़ हाँ। मिठाई के व्यवस्था हम करै छियै बुझला हाँ हाँ। की खुशखबरी है से तोरा पता है आँय, ना तू दादा बने वाला छ ओहो। आ हम बाप बने वाला छियै एहि अंगना में एगो लाल गुलाब आबै वाला छै। ए ए बाबू, बाबू, हम तऽ बाप बनबै आब। हम तऽ दादा बनबै। ए, बाबू। के my, के my, बाबू बनबै आ दादा बनबै, ई कथी बजै छथिन? बाप रे बाबू। हाँ। अब एना नहि हेतै। देखा हे, अब तोहर पोता आबै वाला ह कन हाँ। तऽ सुखले सुखले हेतै? नहि न। एहिमे तऽ मुँह मीठा होय के चाही, ताहि दुआरे तू ओतऽ ये हमरा सुनू कनिया के ना। देखैत रहिह, ये की बुझल? कहै छी ठीक छै, अहाँ सब? ठीक की छै। दर्द के बजै मारे छियै? कहि रहल है। तू चुप की बोलै छी अहाँ? कथी कहै छी दादा ई? गे मौगिया, तू चुप्पे रह, तू चुप्पे रह। बाप रे। कहिया से चलो नहि चलो, एको दिन तू बतेला नहि। ये कथी आ एक है? एक हमरा बतबै छै। ये कथी हम अहाँके कहि? अरे नहि बाज, नहि बाज। दर्द होइत तो बेसी बाजबा तऽ दर्द और होय लगतौ। दर्द होय है ये। बाबू, डॉक्टर के बजाउ तू अते ना। बैसा, कनि हमरा कनिया के देखैत रह। ठीक छै, ठीक दर्द छै। के मारे कहि रहल है कन, बुझल? हा, हम आबै छ चौक पर से, ठीक छै, रसगुल्ला लऽ के आबै छियै। पहिले दुनू बाप बेटा मुंह मीठा करबा, तकर बाद गाँव में मुंह मीठा करे। हाँ। ठीक छै बाबू, अब हाँ, तू चुप रह ना। हम आबै छ, रसगुल्ला लऽ के आबै छौ। गई, तोरो मुंह मीठा कराबै नहीं गई, कुछ नहीं सुनबो। बाप रे बाप, एते बड़का खुशखबरी। बुझक दर्द से हम मर रहल छी। कथी होइए? रसगुल्ला लबले बाबूजी, हम दर्द से मर रहल छी। दर्द से? हाँ, डर हमर बड़ दुखाय है। कऽ दू मालिक। पेट में केना ने केना होय है बाबूजी। आँय? पेट में केना ने केना। पेट में? देखै छी। हिमर दवा हमर पगला गेलै, मिठाई लबेला किया गेलै से नहीं जान। अतो होइए? बाबूजी, पेट में दर्द है, डाढ़ बड़ दुखाय, फाड़ने जाय। बाबूजी, की करै छथिन ये? की कऽ दै छी? कथी करै छथिन? दाबि दै छी, दर्द कम भऽ जाय। ई केना दबथिन? हम पुतौह लगबै नहीं हिनकर। गए तऽ कते देर छपतपाइत रहबै? से तऽ हिनकर बेटा के नहि सोचे के चाही। देखथिन ने केना हमरा दर्द में छोड़ के भागि गेलै। गे my, गे my, आ, आ, की हम करू? बाप रे, आ, my गे। अतो? आ, हाँ बाबूजी, ना बाबूजी, छोड़ देथिन ना। नहि नहि, कऽ दै छी, कऽ दै छी कनि। बाबूजी, छोड़ देथिन ना। केना करै छथिन? गाँव के लोग देखते तऽ की कहतै? गाँव के लोग की कहतै? हाँ, बाबूजी, बड़ दुखाय है। गे my गे, फाड़ नहीं जाय है हमर डार। आ, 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 आराम ये? नहीं बाबूजी, आराम नहीं है ये। आ, बाबू। हाँ। बाबू, तू कना, तू ससुर भ के हमरा कनिया के तू डांट दाबै छ? उधर। गे my गे। उधर। बाप रे बाप। आ, तू केहन चाह, केहन छा, हैं? ये। केहन चाहो पति तहा? छपतपाइत रहतै तऽ नहि दाबि देबै? हाँ हाँ, ससुर भ के कहूँ पुतोह के तऽ डांट ओहि कालमे नहि देखल जाइ छै। ओहि काल में की नहीं देखल जाय हो? आँय? ला शर्म नहीं लागे है तोरा? ककरो बीमार अथी दर्द हेतै तऽ छोड़ि दियै? दर्द हेतै हमर कनिया के, तोरा कहलियै देखभाल करे ला कि पीठी ससारे ला, डाँट ससारे ला? आँय? झगड़ा कालू बात दुनू करै है। कालू तऽ हम मरि छोड़ा, रहल छी। उ सब बात छोड़ा। बाप रे। रसगुल्ला आबि गेलै। ये चुप रह ना, रसगुल्ला लऽ के चलि एलियै गई। गई, अब तऽ हम मरै छी। खाओ रसगुल्ला, खाओ। गे, तोरो देबो गई, तू तोरा नहीं मरब। आय, ई बदर खसो पगला तगला गेलै। देखो तऽ दर्द के मारे हम मर रहल छी। बाबू, रसगुल्ला खा। बाबू, पहिले मुंह मीठा करा। हाँ। मुंह बाबा आय, आय। मुंह में ठूसा ना। बाप रे बाप, गे गे, तू हम मुंह मीठा ये कर। कम से कम हमर बात तो सुनो। आ हम आइ हमर कुछ बात नहीं तो सुनू आइ ना। खुशी के मारे हम झूम झूमै छी खूबे। हम नहीं खाओ, हम नहीं। हमर हल्का बात हल्का, हाँ, खो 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 खो। बाप रे बाप, एगो हम हूँ रसगुल्ला खा लै छी, हमर बेटा आबै वाला छै, मुँह मीठा करबै। बाबू, गाँव में गा, गाँव में बात गा। या! बुलबुल माँ के दागे दे दिहा। हाँ हाँ, दऽ देबै। राम रखना के दागे सेहो दऽ दिहा। ठीक छै, ठीक छै बाबू। या! उहो तोरा चलि जइहा। ठीक छै, तऽ सौंसे बाँटि देबै। हाँ, आज खुशी से मारे के हम झूम जाइ छी। खसवा कहीं के, मुंह में रसगुल्ला ठूस देली। पूछली कोन बात है? दर्द के मारे मर रहल छी। हम डॉक्टर कुछो नहि पूछे वाला छियै, हम ककरो से के कुछो नहीं पूछे वाला हाथ। हम ए। दर्द के मारे मर रहल छी, मुंह में रसगुल्ला ठूस देला। छौरा हेतै हमरा, छौरा। भगवान। तऽ ओहिमे देखिए, अधिया मंगेबै आ मुर्गा अनबै एगो खड़ा वाला। ओकरा काटि के आ तकर बाद एक मुर्गा के मांस आ खम्मा एकदम पीबै भास। कऽ लेब मुर्गा के मांस के भोज कऽ लेब, हमरा श्राद्ध में मर जाब तब कऽ लेब रे बजर नहीं कछुआ। दिक्कत हो गई। कोर फुटा कही के तू डॉक्टर के बजा ना, बजा ना डॉक्टर के? डॉक्टर के। अच्छा डॉक्टरों का हम बजाइए नहीं। दर्द के मारे हम मर रहल छियै। और या करे या चौकी पर से ने खस पड़ी आ दियो पुता हे तो खस नहीं पड़े, ओकरा ओरिया के रखिया। हम आबै छो डॉक्टर के बजेने। बाप रे बाप, ये केले के मर के मर। ए बुजुर्ग खसुआ कोर फुटा कही के आ त हम दर्द से छटपटा रहल छी, मुंह में रसगुल्ला ठुस देला, इहो बात नहीं पूछला कि की है की नहीं। नाच रहल है, नाच रहल है, नाच तू गे माय गे। बाप रे बाप, रसगुल्ला हम बांटि देलियै, रसगुल्ला हम बांटि देलियै सौंसे। बाप रे कन्या की? सौंसे हम खुशहाली ने रसगुल्ला हम बांटि देलियै। कथी के खुशहाली में? पोता हेतै तै के खुशहाली में। बाप रे, केकरा होतै पोता? केहन पोता होतै? नै लाल लाल हेतै। डॉक्टर साहब आउ, आबू आबू आबू, हमरा कन्या के देख ली। बाप रे बाप, यो डॉक्टर साहब, यो डॉक्टर साहब, कनी हमरा कन्या के देख क्या हुआ लियौ। जी? यो दर्द के मारे डॉक्टर कहे साहब। रहल है कान। डॉक्टर साहब डार हमर फरने जाय, ठीक है। पेट में केना अंदर ने चलिए केना आप। भोंकै हा, अंदर चलिए। पेट में भोंकै हा। हमरा कन्या के धिया पुता होनारी है, कनी ओरिया के ठीक देखबै। है ठीक है, हम अंदर जाके जांच कर रहे ओ हैं। बाप रे, चलिए उठिए, गे my गे। उठाइए इसको। ओ बाबा, उठना गई, ओरिया के गई, गे my गे। गई। लाइए, आराम से लाइए। ओरिया के उठिया, जोर से उठबे तब। दिखवाए थे इससे पहले? मरख पड़ जेतै धिया पुता के। छोड़ो, आ बाबा, ओरिया के, गे my गे। ओरिया के जा। आप बाहर रहिए, बाहर रहिए, बाहर रहिए आप। बाहरे? हाँ, बाहर रहिए। हम किया नहीं जबै यौ? देखिए ये आती है, देखना पड़ेगा ठीक अकेले हमें। ठीक है, ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, कहीं जल्दी से देखो बाबू। हाँ। बाप रे बाप, कालिया की हाँ। छठियार में कथी कथी के भोज करबा? मिठाई सबके करबै पक्की। ए बुढ़बक छा तू? अरे आरिया खस्सी के हाँ। मांस के अगबे आ ए। तकर बाद उ लंबा लंबा चाउर वाला भात, हाँ। ओहि के भोज एकदम धम गाजरी कऽ दै के कान। तहन तऽ खूब है के नचुआ के नचेबै। ये ओकरा के दारू वाला के कहि दिह आ जीप के रखते बना के। ठीक छै, ठीक छै, फोन कऽ देबै। 2 लीटर बोतल से स्प्राइट हाँ। वाला से, ओहि से 2 बोतल एकदम गुड़की दारू हाँ। पूरा गांव वाला के पिएबै आ उ धमगज्जर भोज रहतै आ एकदम। ओकरो जाके कहि दिह फेकना के। फेकना के? हाँ, ओकरा कहिया कनी बाजा दऽ दिहे कोई दिना 2 गो बक्सा। ठीक छै, ठीक छै। हाँ, फेकना के बच्चा कहि के देबै। एकदम पूरा मौसा के से फोन कऽ दै के हे छठियार में मौसो आबि जेतै। हाँ। डॉक्टर, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे पानी है। डॉक्टर साहब, हम बुझै छियै, हम बुझै छियै अहाँके छिटका पड़ि गेल है धिया पुता। ए, महाराज, हम बुझै छियै। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं बाबू, पानि के व्यवस्था सांस कर। लेने में दिक्कत हो रहा हुआ। की छलै छौड़ा छलै कि छौरी कहू ना? अरे बता हो गए हो आ? की बात? शौचालय उचालय नहीं है का घर में? आ? से तऽ नहि है कनो, गाछी वृक्षी में हम सब जाइ छियै। की बात? उसको पाँच शौचालय जाय के है अहाँके? अरे पागल लोग, उसको 5 दिन से ठीक से हो नहीं रहा था, कब्ज हो गया था पेट में। कब्जिया? हाँ। है क्या? धिया पुता ओकरा पेट में छलै, अहाँ कहै छै कब्जिया। अरे अब बता है, पुण्य पूछिए उससे। ये लीजिए डॉक्टर साहब पानी। दूर हटाइए आपका पानी। बुझाओ हट गे गे, की सुनि रहल छियौ? कथी? आँय? की कहलखुन डॉक्टर साहब? कब्जियत भऽ गेल छलै एकरा पेट में, की भेल छलो गे? आँय? ये पेट में हमरा बड भोंकै छल, अहाँके कहबे तऽ केली आ डॉक्टर साहब इंजेक्शन देलखिन। हाँ। तब जाके पेट शांत यऽ। तब जाके पेट बाप रे। एहि के मतलब धिया पुता नहि चलो पेट में की? ए, कोन धिया पुता के बात करै छी अहाँ? रौ बै, खोदलू पहाड़ आ निकलल चूहा। आँय, गे मोगी। अम्मा के माय। जब गैस बनल छलौ बाप तऽ रे। पहिले कहै के चाही ना। कसुआ के पहिले नहीं तऽ ए, पहिले क्या कर कथी रहे लए हैं? क्या कर रहे हैं? कथी कहै कथी आ अखन आबि के कहै छै गैस बनल छल पेट में। झगड़ा नहीं कीजिए। अगर खसुआ कर फुटा, तू हमर बात सुनली कखन? तू सुनली कखन तू हमर बात? आँय? बुझा। अपने मने तू नाचऽ लगलेगा आँय? गे तू एना ने बाते बाजली ही तऽ अब की कर तू हम? कथी की कर तू आँय? दिन देखार हमरा गाछ वृक्ष में जाय लाज लगे हा, ते दुआरे 3-4 दिन से बढ़िया से गेल नहीं छी। बुझा। घर में शौचालय बने तो से नहीं होता, से नहीं होता शौचालय बने तो अपने निकल जाए तखन तो डबल लगे होता डॉक्टर साहब। सही हम बोल केना रही है जल्दी आप? देखा लाज नहीं होया हमरा। सुनिए, आज अगर आप शौचालय बनाए रहते तो ये दिन नहीं देखना पड़ता आपको। हाँ, कहाँ जाएगा ये महिला, कहाँ जाएगी बताओ? शौचालय बनाते तो ऐसा हालत कभी नहीं होता। कब्ज बन गया था 3 दिन से, ठीक है ना? लीजिए, दवाई खा लीजिए, ठीक हो जाएगा। और शौचालय का व्यवस्था कीजिए आप लोग। ठीक है डॉक्टर साहब। समझ गए ना? ठीक है। जा रहे हिनका हैं। कनि कहि दियौ, कहि दियौ हिनका। डॉक्टर साहब। अरे, दो रोटी कम खाइए, लेकिन शौचालय बनवाइए कहीं, ठीक है? इतना बड़ा घर है। ठीक है, जा रहे हैं हम। ठीक है डॉक्टर साहब, अहाँके हम क्लिनिक पर पैसा पहुँचा देब। जा जा। खुशबा कहीं क्या बात हमर सुनले नहीं है? नहीं, अब बाप बनब, बाप बनब। दुनू बाप बेटा नाचा लागल अपने मने, दुनू नाचा लागल। कखनी हम कहलियो कि हमरा पेट में बच्चा है? कखनी कहलियो? आँय, नाचा लागल अपने मने, बच्चा है। बांट रसगुल्ला, बांट पूरा गाँव में रसगुल्ला। कोर फुट्टा कहीं के नहीं तहन। बुझियो, बुझियो, अरे हम कहलू हमरा कनिया के पेट में धिया पुता है, ओहि के खुशी के मारे 500 के हम रसगुल्लो आबि के आनि के दुनू बाप बेटा मुँहो मीठा कऽ लेलू, गाँवो में बँटवा देलू। आ बाद में पता चलल तऽ एकरा पेट में गैस बनल। आँय, ई गलती हमरा कनिया के नहि, गलती तऽ हमर है कन कि घर में शौचालय नहि बनबेने छियै। आइ शौचालय बनबेने रहितियै तऽ एना एहि तरहके बात नहि ने होइतै। 3 दिन से बेचारी कतहु गेलै नहि निकास बारी करै लए, किया तऽ उघारमे जेतै तऽ इज्जतके बात है ने। आँय, ताहिके चलते हमर कनिया अपन रखने छलै पेटेमे दाबिके, आ ओहिके कारण गैस बनि गेलै, कब्जियत बनि गेलै। आ ताहिके कारण देखियौ, डॉक्टर लगलै आ गैस निकालि देलकै। आ से देखियौ, अब हम की करिए? अब एक रोटी हम कमे खेब, लेकिन घरमे पहिले, सबसे पहिले शौचालय हम बनायब।